बहुते साथी सब रोमानिया आबऽ चाहे छै और रोमानिया आबऽ से पहिले उ सब सोचे छै कि रोमानिया में काम कोन सब मिले छै। साथी सब रोमानिया में अहाँ के काम मिले छै कंस्ट्रक्शन लाइन, होटल लाइन है ना, फूड पैकिंग, वायर हाउस, ई सब काम मिले छै, क्लीनर के काम, ई सब काम यहाँ मिले छै और ज्यादातर वीजा इशू एही काम सबके होइ छै। तब अहाँ सब आबऽ से पहिले अगर अहाँ के पास कोनो प्रोफेशनल स्किल है, कुछो अहाँ कोनो काम जनै छियै तऽ वही काम में एबै तो सबसे बेटर रहते। अगर अहाँ के कुछो काम पता नहीं है तैयो एबै तऽ आ सकै छी। अइया आके कोनो काम में शुरुआत में सेटल होय पड़ै छै, सेटल भेला के बाद में जे काम अहाँ के पता है वही काम उ काम चेंज भी कऽ सकै छी। अइया उ नियम है। आ जेना सऊदी, कतार, दुबई में, मलेशिया सब में जै कंपनी में जेबै वही कंपनी में काम करऽ पड़ै छै, काम चेंज नहीं होइ छै और ओहिके वजह से वर्कर सबके बहुत दिक्कत होइ छै। लेकिन यूरोप में एना नहीं छै। यूरोप में तऽ एते सुविधा छै कि अगर रोमानिया में अबै छियै तऽ जब अहाँके एक कार्ड बनि जाइ छै तऽ उ कार्ड लऽ के अहाँ जर्मनी, फ्रांस, इटली, स्पेन 29 गो देश में, 28 गो देश में अहाँ सब मजा से जा सकै छी। लेकिन गल्फ में एना नहीं छै। गल्फ में जेना दुबई जेबै तऽ दुबई से दोसर देश जाइके नहि मिलै छै, रहै छै, अबै तऽ यूरोप अबै और ओहू में बहुत लफड़ा छै। कतेक के पैसा डूबि गेल, कतेक के एजेंसी पैसा खा गेल, कतेक के एजेंट ठकि लेलक, एहन समस्या सब होइ छै। और एहिमे दुख केकरा होइ छै? जनता के होइ छै। तऽ साथी सब डायरेक्ट नेपाल से अगर रोमानिया एबै, रोमानिया आबऽ के लागि अहाँ सबके कम से कम टाइम 8 महीना लगै छै, 8-9 महीना, 10 महीना एते लगै छै। अगर कोई कहत अहाँके हम 4 महीना में पठा देबै, 3 महीना में पठा देबै तऽ बुझि जाबू फ्रॉड है। कैलाकि यूरोप के वीजा प्रोसेसिंग कम दिन में नहीं होइ छै, कम से कम ओकरा टाइम लागि जाइ छै 8-9 महीना। और तऽ यूरोप में सुविधा सब इएह छै। रोमानिया में अगर काम नहीं मन पड़ल तऽ स्विट्जरलैंड जाउ, लग्जमबर्ग जाउ, डेनमार्क जाउ है ना, जर्मनी, फ्रांस जाउ, इटली जाउ, स्पेन जाउ, एहि सब कंट्री में जा सकै छी। यूरोप में बहुत आदमी के अभी चांसो बढ़ल छै, ओहिके लऽ के हमरा बहुत मैसेज अबै छै, कमेंट करै छै। तऽ टाइम टाइम से अहाँ सबके लागि वीडियो बनबिते रहै छी और आगाँ भी बनायब। और जे साथी सब हमरा चैनल पर नया छी चैनल के सब्सक्राइब कऽ लेब और फेसबुक पर देखै छी तऽ पेज के फॉलो कऽ लेब और टिकटॉक पर देखै छी तऽ आईडी के फॉलो कऽ लेब। और अपना अहाँ सबके मन में जे भी सवाल है यूरोप के बारे में क्वेश्चन करऽ चाहै छी, सवाल पूछऽ चाहै छी, कोनो चीज के बारे में कन्फ्यूजन छी तऽ डायरेक्ट मैसेज कमेंट कऽ सकै छी। Thank you.